देखियो आइ हम आयल छी एहिठाम वीडियो शूट करे ला। सांस्कृतिक और पारंपरिक त्योहार है। और शीतल मिथिलांचल का प्रमुख सांस्कृतिक और पारंपरिक त्योहार है। छोटों के सिर पर बासी जल यानी एक रात पहले रखा हुआ जल, you know, ई हरियाली के बीच चलै छियै ने तऽ लागै छै जेना गाम सबमे हरियाली नहि रहै छलै कलम सबमे। आइ दोसर दिन हमसब वॉक करै लए जा रहल छी, जेनाकि अहाँ सब ब्लॉग में देखने हेबै। जुड़ शीतल के हार्दिक शुभकामना सबके। नव वर्ष के सबके शुभकामना। ए की गेलो की गेलो की गेलो काहे कान के बिना बाजे बच्चा के देखियो पहिने। ये ना ये मिट्टी इहो एल छथिन वॉक करे ला। सांस्कृतिक और पारंपरिक त्योहार है। अगर साउथ दिल्ली वाली गर्ल ऐसे बोलेगी। First day of Maithili calendar Jur Sheetal. Jur Sheetal Mithilanchal का प्रमुख सांस्कृतिक और पारंपरिक त्योहार है। इसे मैथिली नववर्ष के रूप में भी मनाया जाता है। Means happy new year Mithilanchal vibes. लेकिन हम तो मिथिलानी छी, हम तो कहबै जुड़ शीतल के हार्दिक शुभकामना। चलू आब चलिए। Voice check, my script check and आज सनलाइट नहीं है तो एक दिन पहले अही बो माँ यानी हम नहीं हमर सभक कहल जाय छै। देखियो आइ हम आयल छी एहिठाम वीडियो शूट करे ला। ओना हर बेर गार्डन दिस जाइ छलियै हँ, हवे छै पानि के फव्वारा जे पानि के बर्बादी छै, खैर जाय दियौ। तऽ आब हम जा रहल छी लोकेशन पर, हम अपन मैथिली वीडियो के शूट कऽ लेने छी। आब हम जा रहल छी ओहि लोकेशन पर में मैथिली वीडियो के सॉरी हिंदी वीडियो के शूट करे लेल, कियाकि ओहिठाम बहुत नीक से सनलाइट छै। और उम्मीद करै छी कि अहाँ सबके ई नीक लागत। छोटों के सिर पर अपने से छोटों के सिर सिर जब मैं बोलती हूँ ना पता नहीं ये क्यों आ जाता है सिर पर अपने से छोटों के सिर पर बासी जल यानी एक रात पहले रखा हुआ जल, you know, ये लिखा मैंने पिछले साल ही था, लेकिन पिछले साल मैं कहीं और थी, शायद अपने मायके में थी। यस नहीं दुबई तो यार चल चल। और एहिठाम हम अपन आइ वीडियो शूट करे लेल आयल रहियै जुड़ शीतल के ऊपर, जे हम अपन कंटेंट सोचने रहियै। तकर बाद आब हम घर जा रहल छियै। आइ दोसर दिन हमसब वॉक करे लए जा रहल छी, जेनाकि अहाँ सब ब्लॉग में देखने हेबै। और आइ 14 अप्रैल छै, काल्हि 15 अप्रैल छै, मतलब कहै छै जे आइ सतुआइन छै और काल्हि जुड़ शीतल छै। तऽ आइसँ आइ काल्हिसँ मतलब आइ कहि दियौ या काल्हि कहि दियौ, हमर सबके जे छै से नव वर्ष चालू भऽ गेल छै। तऽ जुड़ शीतल के हार्दिक शुभकामना सबके। जुड़ायल रहू, शीतल रहू। नव वर्ष के सबके शुभकामना, हैप्पी न्यू ईयर। एना हरियाली के बीच चलै छियै ने तऽ लागै छै जेना गाम सबमे हरियाली नहि रहै छलै कलम सबमे, और जे लोग चलै छलै हँ तेना लागै छै कलम सबमे। हँ, और अहाँ जे आम जाकऽ चोरा लै छलियै से ओकर वीडियो तऽ अहाँ बनेने रहियै, लेकिन हम आम चोरबैत नहि रहियै। हमरा चोरायले नहि आबैए आम, केना तोड़ै छै केना खसाबै छै। चोरा लेलियै अहाँ आम के बात करै छी। की चोरा लेलियै हम? हमर दिल नींद चैन सब कुछ चोरेने छियै आब कथी चोरेबै? बेसी एखन शायराना अंदाज में कहै लेल गाइस ई बंगलो बिका रहल छै। इहो एल छथिन वॉक करे ला। ओ पीछे बन्नी, हाय बन्नी। भोरे भोरे अपने डराई छथिन, लेकिन देखियो बन्नी बाजार जाओ जल्दी अकेले। एहिठाम शहरमे की होइ छै, कुकुरो सब वॉक करै लए आबै छै और ई सब जे छै से कुकुरो सबके माय बाप बनि जाइ छै। खैर मतलब जेना अपडेट लोग होइ छै तऽ बच्चे लोग जेना पालल जाइ हँ, जमाना चेंज भेलै तऽ ओ एकटा अथी नीक रहै छै। बहुत लोग पेट लवर्स होइ छै, बट ई गामक जे ठेठ काकी चाची सब कहितथिन, हैं कुकुरेके माय बाप बनैके शौक छौ, जा कुकुर संगे आबै छै भोरे भोरे जॉगिंग करै लए। मतलब ई एकटा ओहिना फनी वे में कहावत लोग कहै छै ने, से वाला छै। बहुत दिनों से खाई नहीं है, ले खिला दिया। अहिना करैत रहै छथिन ई, जिनका भोरे हमरा हमरा ही ऊपर जोक्स भेटै छनि और कोनो विषय नहि भेटै छै। अरे अहाँ साक्षात हीरोइन छी, अहाँ केना जोक वो कहि के रहल छथिन जे हम हीरोइन छी। अहाँके पति कहि रहल। और हर की पति बात। के लेल अपन पत्नी हीरोइने रहै छै बस। और चंडी देवी रहै छै। एते रौद छै, हाँ बाप रे बाप। काल्हि से कनी जल्दी आबऽ पड़तै। हम तऽ सएह कहलहुँ। हाँ। उड़ि जाइ छी जल्दी तऽ निकलि चाही कि जल्दी। बच्चा के देखियौ पहिने। ये ना ये मिट्टी खेल रहा है देख। हाय हाय। ए की भेलौ? की भेलौ? की भेलौ? हैं? काहे कंग के जेना बाजैया? ए हमर कनिया जेना किया बजै छी? से ओकरा कहै छलखिन रख रहे ना, बत्तख के कहै छलखिन हमर कनिया जकाँ किया चिचियाइ छै। हाँ तो और चिचिया लगलै। कनिया कनिया कहलियै तऽ समझ गेल। हमरा कनिया के जते कहबै ओते चिचियाइ छै तै ने। तऽ हमसब आब घर जा रहल छियै। रियू के लगमे दीदी सुतल छथिन। ओ एना एखन तऽ नहि उठतै, कनी कालमे उठे जेतै। हाँ फाड़ि दै छै थोड़े। हाँ हाँ सोझ फाड़ि दै छै। आइ दोसर दिन रहै। आइ दोसर दिन रहै और एकरा बाद पता नहि जे कते दिन तक ई एथिन, कहिया गायब भऽ जेथिन। क्या हम बस की अहाँ सब जुड़ल रहियौ। हम की मिस्टर इंडिया से जुड़ गायब के भऽ जेना जेबै। जुड़ल रहू हमर सबके वीडियो के संगमे और देखियौ जे ई दोसर के तेसर दिन, दसम दिन, 15वां दिन, महीना होइ छै कि नहि होइ छै। नहि, एकर बाद तऽ हम जिम जाय वाला छियै, लेकिन पहिले वॉक करे वाला छियै। जिम करऽ लए या देखऽ लए? वीडियो बनबै लए। वीडियो बनबै। नहि, सच में एकर बाद हम जिम तऽ अपने करनाइ सब स्टार्ट करबै। किछु दिन के बाद जिम वाला वीडियो देखब। जिम करैत नहि, जिम के वीडियो बनबै। जा रहल छी एखन घर पर।